नहीं जाओ ना ना ओने नहीं जाओ। हे गो गोलोटा लगा दे। बाबू गो गो म्या गो मार दतई होगी हमरा गो। ने मरते ये हाला है लोग सुनते देखी तो आई होगी मार दत बेटा छै त गोर में लगते। यार कैसे लगी वो तो। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी। लॉकडाउन में लोग के धिया पुता घर में छै, हमर धिया पुता ने कत्ता बौआइ छै, की खाइत हेतै नहि पियैत हेतै, मरैत हेतै। बहुत टेंशन, राति के आँखि में नींद नहि होइए। जाइ छियै देखबै घर में चाउर ताउर छै सेटा फटकैये ल छै। म्या गे बारे यली या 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 अरे या बारे मुझे ककरा सोना खाला करे छै के छियै ई जाला छै मोर बियाह नहीं एलै तो साइड में हला करे छै। या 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 गो बाबू गो भाना यली गो कते दूर दिन से एलै गो। यो ओ यो बाबू गो गो हमरा त आँखि में नींद नहीं चलो गो भाना चलि एली पंजाब से। अरे बाहरो हाँ गे बाप रे बाप लड़ते एली तू एगो भाना चलि एली गो हमरा राति के नींद नहीं चलो गो बाबू। की कहबो तते टेंशन भए गेलो ना, एतनू भात ने भीतरी जाइ छलो, एतनू भात नहीं खाइ छलियो, हल्ला जे सुनै छलियो ना कहिए कान लागि नहि जे हमरा बेटा कोइ नहि ने टोकलक भाना चलि एली। गे सुन न तोरा त एहन छौ नहि ठाँ। हाँ जे बाध बोन एने ओने जतऽ मन होइ छौ तत, आ हमरा आरके ओतऽ दिल्ली मे रहियो ने ढोका कोरि के एना के उल्की मारली। बाबू गो बाबू भाना चलि एली गो रौद में बैठल छी या ने तऽ छाड़ में बैठी है गे वएह टा समस्या गे की कहबो। और जे दुखो सुखो काटि के नहि आबितियो माय भाना चलि एली जान बचा तऽ बहुत रुपया हो। भाना चलि एली गो बाबू हम कहिए नहि एहन पैसा तैसा कमेबै खाइयो देबै तऽ लोग मरै छै। हम गे क्या ने गेलियै ई लॉकडाउन तऽ फर्स्टे सुनलियै गे। हम बूढ़ भए गेलियै से तऽ हम बापो जलम नहि देखने रहियै नहि बुझने रहियै से भए गेल छै। माय गे ई तऽ कोरोना वायरस कहै छै। हमरा तऽ कहलो नहि यऽ वायरस कहै छै गे, कहै छै पकड़ै छै तऽ टून दऽ कऽ चलि जाइ छै। हाँ गे एना के उल्की मारि देख लियै लोक के देख लियै। पुलिस का भीतर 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 रुको डरे सब ढुकि जाइ छली ना पिजड़ी चमकै देखै छी आवाज में की कहबो गे। या तऽ चारि में या बैठिया चारि में या गो या गो बाबू भाना चलि आयल हमर बेटा किछो हो दुनिया भाना चलि आयल जान बचल बोरा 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 लान गे लान बोरा गे। आय अम्मा भागल ना सा आ भागल ना कथी ला उसका ना ना ये आवन रहो ना कनी नहीं करे रहो ना मां उठाओ ना ए रो ना बौआ आइले त कत्ता भागि जेबो हम गो। ये गए हाला संखनी ना के करे छी गे आगे कोरोना वायरस ना पकड़ना या ओने रहो मम्मी ओने रहो। ओए बेटा छै त हमरा भी हमरा कोरोना नहीं लगतै गे। हे गे म्या सुनैये ये सुनू सुनू ना करम टाइम आने गेल यार। हां सुनू न ये कथी चुप ई कथी हल्ला करे छै गाम में लोग सुन ले ये त चला के पकड़ के ले आइ चुप चुप मम्मी कुछ कह ना ये आ करम टाइम ने गेल लोग आपस में करम टाइम ले जाने गेल यार। घर सुनू त लोग के घर वाला आबै छै त मौगी छमर छमर करै छै, हमरा ल कथी काट छै गड़ै छै यार। करम टाइम त करम टाइम जाओ पहला एना सुनू ये त ना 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 वो ना जाओ ये अलगे में बैठ बाबू ना जाओ ना ये बैठ चार में बैठ मां ने जाओ हमर बेटा बैठ अलगे में बैठ न गप कर ले ओते दूर से में बैठ ना करम टाइम में पहला जाओ आंख ने रखो चुप न चुप न लोग सुनता ना ये त छोड़ा के पकड़ के ले आके तोरा नीक हेतौ त तोरा मोर पचड़ के पाइ दिले नुका चोरा के एले भाई को कथी कहै छै आब कहू अस्थिर से कहू लोग सुनि जेतै। एतऽ बैठै छै बौआ अलगे में बैठ गे ये मां तो बाहर से ना मम्मी ओने नहीं जाता त बस ना बाबू बाबू ए तोरा कुछ आँख देखला हे गे मिया एगे लोग हल्ला कर जी गांव पर तो लोग बुझते ई पकड़े तो चुप न पहला हस्ती जगह यार हां ओला बाहर चलिए यार हां आ के कोरोना वायरस पकड़ नहीं पकड़ यार और लगल दल हाथ हमरो के लग जात ना कम टाइम में हे कोरोना वायरस में बोलो वो सब लोग तू तो की कहतौ भला पर के ला जात कथी करे छे कथ कत ला दे छी से कह न ओ त ला जात रामपुरा में स्कूल पर राखल कनी देना हे ये सुनू त 15-16 दिन राखल हे ये साँचे हमरा रास्ता में कहत रही एक आदमी जे पार्टनर रे चोरा का जी हा गांव करी मरचे कथी लरी त कहै छै की तोरा करम टाउन है जे नेपाल सरकार या जे भी सरकार हाँ उ बनेना छै 14 दिन राखै छै 14 दिन राम हटै छी ने सुन के ठीक है कनिया ठीक है कहै छौ के जान बचत लाख रुपया ई कल हमनी के कहलु ना सुनू ना हे लेकिन हमरा नहीं भेल छौ कुछो हमरा नहीं ले तोरा नहीं ने लगल छौ गोलो लगा दे लोग सुनते देखी माय के चरण में जे छै भगवानो से बढ़ के आशीर्वाद जे सुनू ना ए खोलो रे खोलो गे बुढ़िया गे दिल्ली से एकटा बुढ़वा एलो या अथी नटवर। हां इएह घर छियै? हां इएह घर। इएह घर छै ना? हां। नटवर रे रे नटवर कोने रहो ना ना गुस्सा ना तू कह जा कनिया की जब वायरस पकड़ ओकरा हम जी का की करबै ना केहन दशा बगर ए बुढ़वा डाल के यार रे नटवर नाचे तोहर दिल्ली से रही तू कोन टाइम गेली हां ए बाना चलल के ना बुझल कि नाखनी जल ककरो ना दम भीरा दलिया खा डाल के राखना छै ला जा चल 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 तोरा कोन टाइम रह पड़तो से कथि ला हुजूर ए बना रहो ना ये कोरोना टाइम में रह पड़तो जे विदेश से आवे छै बाहर से आवे छै ओकरा 14 दिन रह पड़ै छै बाहर में तू नहीं बुझली बा सर ले सामान ले सब सामान सर नमस्कार ई विदेश में नहीं रहे पंजाब में रहे पंजाब में रहे कतौ रहे जब बाहर से आवे छै ओकरा 14 दिन राखऽ पड़ै छै कनी अहाँ के पता है कि ना हमर खाते हम ककरो हजूर कोनो ककरो चोरी तोरी नहीं करै छै गो अगो ए निकल रे सुनो ना अरे की कहै छै ए सुनो ना कहै छै हम रह ना छी ए हजूर चल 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 सुनो ना कहै छै सुनो ना कहै छी 14 दिन का बाद में भेज हजूर हजूर नहीं बुझै छै रुको हम ककरो कुछो नहीं चोरे लिए गो कोरोना का बात नहीं छै कोरोना वायरस चलल छै ले सामान ले चल सामान ले ए सुनो ना रुको गो ओइ ना कुछ नहीं छै बुझलिया अपना गाम तो चली आलिए ना भात दाल तीमन तरकारी सब कुछो खाइ दो मसहरी देबो एकटा रूम में तोरा रहबो बुझलिया हमहु किछो किछो न लिया बहाना की कर अरे पुलिस मार दे नहीं मारे छै ए नटवा नहीं मारे बच के आले आबै छै ना मार के दे ढोकल नहीं मारे छै कुछो नहीं करे छै चल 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 अरे बोले बोले के मुलक चल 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 जा कुछ नहीं जा एगे पुलिस वाले जे सुन ना पुलिस नहीं मारतो बिलही ई सब ले जेतो ना अच्छा अब घर चल एली बुआ कनी नीक से हुबा से रही है एको कनियो के पठा देबो गोटे ना भात ला के अलग से खैया हमहू या भेटो है तो नहीं मारे पुलिस नहीं मारे छै गे मारे छै ए भोर गेल नहीं छै। मारतो सुनू पुलिस ना नहीं मारतो दुई टाइम खाइयो ला दार बुझला चाय बिस्कुट दार बुझला ओइ ठाम झूल आके देतौ। हाथ ना से हम अलगे से करी अलगे से रहू, अलगे से रहू अलगे से हाँ? अलगे से बात करू कनी भेट गेला तो की ई खातिर अहाँ एना एना कर दिए यार हां अहे ए, अखनी माय वीर गे। जाबी तो सब परिवार के ले आ जेतै अखनी माय वही गे, टा छी सुन तो हां गे कनिया बड़ी होशगर छै गे ई गमलकै की हमरा घर वाला के जे वायरस पकड़ना हेतै आ माय मे सटतै आ माइयो के भए जेतै कनी अलगे रहू ना अलगे रहू आ कहीं कनियो के भए जेतै तो ई खातिर ये ना जाओ एगो से बात जे मारतै ना नहीं नहीं मार मार झूल तूल देबै ने सिर कुछ ना करबै की नहीं नहीं कुछ नहीं करबी कुछ कैसे झूल तूल देबै ने बिछौन झूल दै छियै एकटा बेर दै छियै तीन टाइम खाय लए दै छियै चाय बिस्कुट दै छियै की सब चीज ओइ किछो ने भेटै छलो मेहमाने नहीं तऽ मेजर साहब क्या दिन रह पर 14 दिन रह पड़तो नहीं हेतै तऽ छुट्टी 14 दिन में हाँ नहीं चलि तो आउ। कनिया हाँ हाँ यार जी जब एकरा कोरोना वायरस नहीं निकलतै तऽ अपना घर एतै ने हाँ, हाँ, की आबो ने तऽ गाड़ी पर न चौदह आबू दिन मानो ना गाड़ी पर घर एम्बुलेंस गाड़ी हाँ जाओ। ओहि से तोरा न आबू लड़ जो ने हमहूँ तुरंते आबै छियौ भेंट करे लए आबिते रहबो जाओ के सामान ले हुबा से रहिया नहीं माय गे। मारै छै। हाँ ए अहाँके कनिया टेंशन चार चिंता आलू नहि। सुन ना सुनू ना बहुत दिन से खटाइ देखलियै छुबो नहि देली कनी अच्छा आबो ने ने अबो ना ना ये तो अच्छा जी साहब नहीं कुछ ना नहीं आवा ए मिया कनिया के पठा दिए दुए के दिन पे गो हाँ ओइटा भेंट के जाओ हमने कहा जाओ ए अहाँ का मास्क लगा छै मास्क लगा लिअ नीक से मुँह कान ले सामान ले चल मारबै तारबै नहीं नहीं, मार मारे नहीं, मारे नहीं। चल निक से की मैं जाइ छियौ जो ने बेरुआ पर हम आबै छियौ कनियो के लए कऽ ये बा हाँ ये तो खानो लए कऽ बदराइयो ले खेबो टा ने खेबो खाय लए तो दै छै खाय लए एगो यो लिए पड़तै अहूँ में हेतै एकरा खा ला दे देब कनिए इहो ले आइ छी हाँ यो अहूँ में लगल है चल निकल जाइ छी जाओ मुँह किया लगे तू निकल ना 14 दिन में चलि अभी नहीं कान मम्मी नहीं कान कतऽ से ई कोरोना वायरस ई बीमारी एलै हमर बेटा कान दिन तो जातन कान दिन तो जातन चुप हो ना नहीं कानो ना नहीं कानो ना नहीं कानो चलो चलो बस अहियो टा के गोर लगे के हमरा बेटा के संभव ना नहीं चलो रहलै चलो चलो चलो।